भौजी बाप रे, ई नहि बजै नहि उजै है, भोरे से हल्ला करै छियै, बाते नहि बुझै है। बाप रे बाप। भाभी यौ भौजी, तऽ तोरी भला में यौ कैला रुसल छी अहाँ? बाजू ने। बुझाइए भैया के 3 साल भऽ गेलै। ए हम बुझि गेलियै, बुझि गेलियै। देखिए रंग तंग लगेने है, होली के दिन आए। यौ भौजी, कैला कैला रुसल छी अहाँ? रुसल नहि छी, रुसू पड़े। कथी भऽ गेल अहाँ? कैला कैला रुसै छियै? 3 साल भऽ गेलै विदेश गेला। हाँ। नहीं अलियै, नहीं अभी है, लॉकडाउन में नहीं अलियै, सब साल अकेले खेलू होली। धूरे तोरी में इहो कोनो बात भेलै? ये ओकरो समस्या है ने? समस्या तो है, बुझै छियै, लेकिन फिर भी अभी ने कोई कोई तो अभी आब तबक चाही ने। तऽ देखियौ भाभी, जे समय समस्या एकदम गड़बड़ छलैया, आ जकरा जखन छुट्टी वाला सब है तऽ ओहो सब कसमसाइत होतै जे कखनो होलीमे जाय हम जाय, आ अहाँ एना जे बजबै एना करबै तऽ ओहिसँ दिन करतै। ओकरो समस्या है, अहूँके समस्या है, आ देवर भाभी छी तऽ अहाँ अपना मनके बात हमरा नहि कहबै, हमरा मनके बात अहाँ नहि बुझबै तऽ दिन केना करतै? तऽ नहि रुसू। आब होलीके टाइममे चलि एलै तऽ भैयो सबके मन होइत होतै केना अहाँ जे घर पर एना करबै तऽ घर और विदेशमे केना के रहतै? तो सबके देखै छियै साथमे होली खेलै, हमरो मन है होली खेलती साथमे। तऽ की करबै, समस्या तऽ हुनको छै, तऽ ओना नहि कयल जाउ, मायूस नहि हो। आब अखन तऽ बहुते युगके जमाना चलि एलै, तऽ की करबै, दुख ओकरो सबके है। हौ विदेशिया भाई सब, एहने सबके परिवारके मन होइत रहै छै। तऽ भौजी हे, ओना नहि करू, नहि कानू, नहि कानू, कानबै तऽ हमरो कना जायत बेकारमे। होलीके समय छै, शुभ दिनसँ होली मनाउ, है ने? केहन सा अहाँ जे रंग लगा लेने छियै, आ भैया सब कतौ ड्यूटी करैत होतै, कोइ कथू करैत होतै, तऽ ओना नहि करियौ। विदेशिया भाई सब जते है ओकरा सबके अहाँ अपना से संदेश दियौ, कुछ शुभकामना दियौ। आ जते दीदी बहिन सब जे जकर पति विदेश गेल छै ओकरा अहाँ समझबियौ। केना के समझेबै कहियौ अहाँ? कुछो कनला से नहि कुछ होतै, कहऽ पड़तै, बुझलियै? एते सुन्दर चेहरामे अहाँ कनबै तऽ निमन लागत अहाँके? संदेश कुछ दियौ, नहि कानू, कनलासँ की होतै? 3 साल भऽ गेल, की भेलै? नहि आगा साल तक केना तो लॉकडाउन पूरा कोरोना वायरस दुनियामे आदमीके महामारी फैल गेलै, की कयल जेतै एहिमे? तऽ बौआ सबके मतलब जे भैया जेना माइ सब बौआ सब केना के होली मनेतै? आँय देखियौ ने, से तऽ ओहि लाग महसूस भऽ कऽ बैठल छी। होली के टाइम चलि अयलै, फोनो नहि करी 1-1.5 महीनासँ। आँय? हँ। दू रात चोरी में सच्चे। कहिया अहाँ फोन कहिया अहाँ फोन नहीं करिया? 1-1.5 महीना से नहीं करी है। अहाँ कई बजे भैया के रहै छी ऑनलाइन तक? पहिले कहू तऽ हमरा। 10 बजे तक, 9 बजे तक तकैत रहै छियै। तू भौजियो हमर बता है। भौजी सुनू, कथी कहै छियै? कथी कहू ने। नेपाल के 10 जे बजे है। हाँ। तऽ कतार समय कते रही? 6:30 बजल रही, तऽ अहाँ तऽ सुति रहल होबै, तऽ भैया तऽ अबै तऽ फोन नहाए धोए खाना बनबै तब नेपाल के 1 भऽ जाइ, 1:10 भऽ जाइ। अहाँके बात ओहि दुआरे नहि होइत होत। भैया हमरा राति ने बात करके 1:30 बजे राति में बतियाल छलियै। कहाँ करी तहाँ जरा चल बतियाई नहीं, हमरा जरा नहीं बतियाई है। बाल बच्चा सब केना होली मनैतै? कथी सब पैसो तऽ नहीं भेजी है। पैसा नहीं भेजे है? हाँ। कैला हम बात बजै छी, अहाँ पैसा नहीं भेजे है? सच्चे कहै छी। है हम अखन तऽ भैया सच्चे कहै छी, नहीं भेजी है। थमू भैया से हम एक बात नहीं करी, एक पैसा नहीं पठबी है तऽ केना के कथी करी हम? थमू भाभी, हम डाटा खोलै छी, रुकू। सब सेल पुआ खैतै, पुआ पूरी खैतै, हमको मुँह तकबी, सबके बाल बच्चा सब मुँह तकतै। है केहन बात करै छी अहाँ? एहन बात करै छी अहाँ? सही में सच्चे कहै छी। हाँ, रुको भैया ऑनलाइन में। हाँ घंटी जाई उठबो न हो, कहाँ उठबै छा? हाँ हाँ उठे आए भैया। हो भौजी कही फोन 1.5 महीना से फोन नहीं कर रहल है। है मरते तब डेढ़ तो 10 बजे रात में आबै छै, 11 बजे रात में तो घर वाले से लोग बात फोनो से 2 मिनट निकले से बात कते तो कंजूसा हो, खबू से रोटी खाए के दही तो कथी करियो हम? हो हो चैत महीना के खेसारी सब रंग आप देखो गहूम सब कटा रहल है, खबू से दही खाए हम कथी करियो? कई 1.5 महीना से नहीं करे ढोका तो नहीं कतू भज में तऽ सैलरी जे नहीं छूटलो तऽ हम कथी करियो? के कम से कम करो पैसो लऽ कऽ चाहे बैंक कार्ड में से चाहे ओहि मैनेजर सब बहिन से ढोआ लऽ लिअ, 200-300 रियाल भेज देबऽ चाही ओकरा पैसा। हे हम से बात नहीं बुझै छियौ हम, बुझलौ कि नहि? ला भौजी पर पिता छौ बतिया हो। तऽ हाँ सुनऽ पर 1.5 महीना तो बात जे नहीं कर रहल अच्छा, तऽ हम कथी करियो? उ मतलब दिन में बिजी रहिए आ तो 10 बजे बजे नेपाल के, तो उ सब रही खाना ताना बना के सुति रहल रही। आ लियो कहै छी बोल बात नहीं बोल करी लियो। हेलो। हाँ आब देखियो केहन मन खुशी रहते कर। हाँ तऽ नहि पैसा पटबै छी नहि अबै छी तऽ केना कथी करी हम? बैंक से लेने छी पैसा, से बैंक में किस्ता तीरऽ के है, नहि देबै नहि पठेबै तऽ सधेबै केना? तऽ बैंक से नहि लू, नहि पठेबै तऽ बैंक से नहि लिअ पड़तै, फिर बाल बच्चा कथी खैतै, हम कथी खैबै? आँय? दुनू प्राणी के खेला देख रहल छी हम। हाँ हाँ तऽ पैसा पठा दू, होली में सब कोई खैतै पीतै रंग सब खेलतै, हम ओहने रहब, लोग के मुंह ताकब हम। आ सब दिन कहब हमरा गारि पड़तौ। हाँ लू भेज दू, कहिया भेज देबै? आब होली चलि एली, आब होते भेज दू लू। हे बतिया में 2-3 मिनट ऑनलाइन में छी हम। कथी बतियाउ? नहि हाँ। बतियाबे हम एकरा से। हाँ लोक है हो केला बतियेब अखन साँझ में बतिया दुनू प्राणी कथी कहियो हम? कब 1.5 महीना फोने नहीं करी बोलू, फोन फोन नहीं करी। देखिए आब कहने छले, कहने छले लोर हमहूँ चुबै दै छी छले। लू। हाँ ओ हम कथी कहियो, तोरे घर बाजे लोर चुबै छलो तखनु से, आ देख तऽ मन खुश भऽ गेलै। आब आब ढोआ तो भेज दह ओकरा, तो चिंता कथी करबा? लान तऽ आब साँझ में दुनू प्राणी बतिया, हमरो टाइम पास में है। हौ खेसारी सब पाइ गेल है जो गहूँमो पाकल है पलियो आरो कथी दुन कहैया। तऽ ल भैया हम जाइ छियो, दुनू प्राणी बतिया ला निमन जी का। आ भौजी बतिया के हमर फोन दऽ दे लिअ। हाँ लो। हाँ ठीक है समाचार सब, अहाँ केना छियै? हाँ बड़ बढ़िया, बौआ सब बड़ बढ़िया है। अहाँ नीक जकाँ छियै? हाँ नीके जकाँ छियै। हाँ आब रब्बी रबाइ सब कढ़ाइ नहि, आब खेती बाड़ी के टाइम भेल। आब तीसी मसुरो काढ़ऽ के तऽ सुबह के चलि जाइ छी खेती में काम करऽ लागी। हाँ लू आब शाम में गप करब, अभी ता नहीं। दीदी बहिनी सब हम एतबे कहब, होली के लागी अहाँ सब महसूस नहीं करब। देश विदेश जते भाई गेल है, अहाँ के पति गेल है, कै लागी ओकरो सबके कुछ मजबूरी है, तै के लागी ओते महसूस नहीं हुआ के है, मजबूरी ओकरो सबके रहे है। हाँ हाँ आ देखियो अहाँ सबके हमहूँ सब कहै छी देश विदेश में रहवला एहने ककरो परिवार होते, ककरो बहिन होते, हाँ ने ककरो काका के बेटियो भऽ सकैया, तऽ एहन मायूस होनाइ स्वाभाविक बात से भऽ जाइ ने। भऽ जाइ। हाँ बाल बच्चा है, पापा नहीं आयल ओकरा होली में तऽ कहलक बाबू नहीं आयल, एना नहीं भेल, ओना नहीं करक चाही। आ देश विदेश में जते आदमी रहल छी है ना, तऽ सब कोई जियो मैथिली 2 के तरफ से हम सब हैप्पी होली अहाँ सबके आय 2021 के नया होली के शुभकामना दुनू कोई मिलकर हम दऽ रहल छी। और कुछ कहियो हैप्पी होली के बारे में? हैप्पी होली देश विदेश के सबके शुभकामना। और संगे संगे देखो जो जियो मैथिली 2 सँ हम सब कोई देश और विदेश में संपूर्ण दीदी बहिनी भाई सब जते कोई छी सबके हैप्पी होली, सलाम, नमस्ते, बाय। कदी बाय हूँ। बाय।